बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर परमेश्वरक महान आ पवित्र वचनक लग उपस्थित छी। हमर आशा अछि जे अहाँ सब खूब नीके सुखे होयबै आर परमेश्वरक वचन आ हुनक अध्ययन करबाक लेल तैयार होयबै। हमरा सब बहुत किछु सीख रहलहुँ हेँ। अहाँक तऽ मालूमे अछि जे हमरा सब अखन दोसर कुरन्थियोक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। अब हमरा सब एहिठाम आर एकटा परमेश्वरक सत्यताक आ तकर तथ्यक अवलोकन करैत छी। हमरा सब परमेश्वरक आरामक योजनाक विषयमे पहिल अध्यायमे अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ आ तकरा बाद अध्याय 2 मे पाप आ तकरासँ क्षमाक विषयमे परमेश्वरक योजनाक देखलहुँ हेँ आ तेसर अध्यायमे परमेश्वरक आराम आ तकर सहायताक विषयमे देखलहुँ हेँ। प्रभुक सेवकाईमे हमरा लोकनि कोना कऽ आगाँ बढ़ि सकै छी। सोझ रूपेँ परमेश्वरक आराम यीशु मसीहक सेवकाईमे तहन अब हमरा सब कोना कऽ प्राप्त कऽ सकैत छी, एहि विषयमे हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हेँ। अध्याय 3 सेवकाईक महान महत्वक ऊपर बखान कऽ रहल अछि, जाहिमे प्रभुके महिमाक एहिठाम देखावल गेल अछि। मुदा आजुक दिन हमरा सब जाहि बातक देखैत छी ओ बात थिक प्रभु यीशु मसीह के प्रशांत शांति के आ हुनक आरामक। परमेश्वरक राजक बढ़ोतरी में हमरा लोकनि कोनाक कष्ट सहैत छी तकरा विषय में एहिठाम साधु पॉल कुरिन्थक कलीसिया के समझा रहल छथि। ओ सुनि कऽ कनेक नीक नहि लागत वा आब हम कहब कि अहाँक अजीब सेहो लागि सकैत अछि जे परमेश्वरक शांति आ दुःखक और कलेशक कालमे एहि बातक कोना हमरा लोकनि सहि सकलहुँ हेँ। तैं हमरा ऊपर जहन दया भेल जे हमरा ई सेवा भेटल अछि तैं हम हियाव नहि छोड़ैत छी। एहिठाम साधु पालक एहि युक्तिके हम जहिया कहियो देखैत छी हमर मन बड गदगद भऽ जाइत अछि। दोसर कुरन्थियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 1 पद। तैं हमरा ऊपर जहन दया भेल जे हमरा ई सेवा भेटल अछि तैं हम हियाव नहि छोड़ैत छी। अर्थात एहिठाम साधु पॉल परमेश्वरक सेवकाईक जे हुनका अवसर महान अवसर भेटल छनि तकरा लेल ओ प्रभुक धन्यवाद दैत छथि आर कहैत छथि कि तैं हम अपन हियावके कम नहि करैत छी जे हम प्रभुक सेवाके नहि कऽ सकलहुँ हेँ। ई महान सेवा प्रभु हमरा देने छथि जाहि बातक योग्यता कोनो मनुख नहि दऽ सकैत छथि। तहन अहाँ एहि बातक एहिठाम देख सकैत छी जे परमेश्वर अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथिन। मनुखक लेल ई बड आश्चर्यक कथा अछि जे ओ कोनो बातक अपन ज्ञानसँ नहि देख सकैत छथि, मुदा परमेश्वरक ज्ञान समस्त बातक ऊपर अछि। एहि बातक साधु पॉल एहिठाम बता रहल छथिन। स्मरण राखब, हियाव नहि छोड़ब, किएक तऽ जाहि बातक अध्ययन अहाँ कऽ रहलहुँ हेँ ई कोनो छोट बात नहि थिक, किएक तऽ हमरा सब बड गंभीर बात सृष्टिकर्ता परमेश्वरक विषयमे जानि रहल छी। परमेश्वरक महान सुसमाचारक सुनलाक बादो एहि अधिकारक साथ हमरा सब आगाँ नहि बढ़ैत छी कि हमरा सब सुसमाचारक लऽ कऽ प्रभुक महिमाक लोकक बताबैत छी। ई काज की अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ? तहन एहि मतानुसार जे अवसर अहाँक भेटल अछि की तकरा अहाँ बहुमूल्य नहि बुझि रहलहुँ हेँ? किएक तऽ जँ अहाँ नहि बुझि रहलहुँ हेँ तऽ एकर अर्थ हम ई लगायब जे अखनो धरि अहाँ प्रभुमे संकुचिते छी, अखनो धरि अहाँ प्रभुमे मजबूत नहि भेलहुँ हेँ। हुनक सेवकाईक महान यात्रा यैह अछि। अर्थात जँ अहाँ जिनगीक महान यात्रामे छी तऽ परमेश्वरक सुसमाचारक लऽ कऽ जँ अहाँ चलबैक, जाहिसँ अहाँ मनुख जातिक कल्याणक बाट खोजि सकैत छी। एहिठाम जाय बातक हमरा लोकनि देखैत छी कि मसीह जिनगी आर सुसमाचारमे बड अन्तर अछि। मान लियौ जँ अहाँ मसीह जिनगी बिता रहल छी खाली नामेके लेल आ सुसमाचारक लेल कोनो तरहक बोझ नहि राखैत छी, कोनो तरहक दर्द नहि राखैत छी, तकर मतलब इएह भेल अहाँ एहन एकटा गाछी थिकहुँ हेँ जाहि गाछीमे बहुत गाछ तऽ अछि मुदा कतहुसँ किछु फल नहि टपकैत अछि आ नहि फड़ैत अछि। जेनाकि हमरा लोकनि एहि तरहक बातक देख सकैत छी, दुनियाक समस्त मत प्रभुक अखन धरि नहि चिन्हने छथि। हम तऽ सेहो कहब कि बहुत लोग एखनो एहन छथि जे सत्य रूपेँ प्रभुके नहि चिन्हने छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि हमरा सब निराश भऽ जायब आ परमेश्वरके छोड़ि देबै। साधु पॉल एहिठाम कुरिन्थक विश्वासीके ओहि महान बातक विषयमे, ओहि घटनाके विषयमे बता रहल छथि। मुदा हम विश्वास करैत छी जे परमेश्वरक सब किछु करैत अछि। हमर काज अछि मात्र हुनका ऊपर विश्वास करनाइ। अर्थात परमेश्वर हमरा सभक लेल सब किछु करैत छथि। हमर विश्वास इएह अछि, हमर काज इएह अछि जे परमेश्वरक ऊपर विश्वास रखनाइ। किएक तऽ बिनु विश्वासक परमेश्वरक केओ प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे बड स्पष्टताक साथ वा बड अधिकारक साथ बतायल गेल अछि। विश्वासक कसौटी पर स्वयंके मजगूत करू आर प्रभुमे अपन कथाके अपन बातक लेल बढ़ाबैत रहू। चिन्हियौक जे प्रभु कतऽ छथि, अहाँक लगमे छथि कि नहि। विश्वासक स्तम्भ प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि बातक अहाँ अपन विश्वासमे आनि कऽ नहि डगमगाबऽ दियौक आ तकरा दोसरो गोटेके बताबियौक। आ जहन हमरा सब एहि मृत्युके चिन्हक विषयमे देखैत छी तहन हमरा सब प्रभुक बड आस्थाके साथ जानैत छी आ प्रभु आजुक दिन धरि हमरा ऊपर दयावान रहल छथि। प्रभु हमरा सबसँ प्रेम राखने छथि। प्रभु अपन दयामे हमरा सभक लेल उद्धारकर्ता आ पठौने छथि आ उपलब्ध सेहो करौने छथि। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु हमरा सभक ऊपर ततेक दया कयलथि कि उद्धारकर्ताके पठा देलनि, जाहिसँ हमरा ऊपर एहन कोनो बोझ नहि रहैक कि हमरा सब कतऽ जायब, हमरा सब की करब, हमरा सब कोना कऽ कोन काजक करब। पिता परमेश्वर एहि सबटा बातक इंतजाम अहाँक लेल कऽ देने छथि। कुरिन्थोक कलीसियाक साधु पॉल एहि बातक बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथिन। मुदा हम लजायके गुप्त काजक छोड़ि देलहुँ हेँ आर नहि चतुराइसँ चलैत छी आ नहि परमेश्वरक वचनमे किछु मिलावट करैत छी। मुदा हँ, सत्यक प्रगट कऽ कऽ परमेश्वरक सन्मुख प्रत्येक मनुखक विवेक अपन भलाइमे बसाबैत छी। एहि बातक एहिठाम साधु पॉल दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर दोसर पदमे बाजि रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान वाचा जे मनुख जातिक लेल प्रभु यीशु मसीहक रूपमे प्रकट होइत अछि तकरा दिस साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके आनैत छथि। हमरा सब प्रभु यीशु मसीहक द्वारा हुनका ऊपर विश्वास करलाक कारणे बचावल गेलहुँ हेँ। अब जहन कि हमरा सब बचावल गेलहुँ हेँ तऽ सुसमाचार हमरा सभक अन्दर वा अंतरात्मामे सेहो जीवित रहबाक चाही। किएक तऽ हमरा सभक अन्दर जँ बेईमानीके साथ ई बात रहत तऽ कहियो हमरा सब सुसमाचारक प्रचार नीक रीतिसँ नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक अभिव्यक्ति साधु पॉल कऽ रहल छथि। अर्थात साधु पॉल एहिठाम बताबैत छथिन कि हमरा सब परमेश्वरक संगे छी। एकर मतलब इएह भेलैक कि प्रभु यीशु मसीहके उपस्थितिके, हुनक एकरूपताके हमरा लोकनि बुझैत छी जे हमरा सब गोटेसँ बड प्रेम राखैत छथि। अतेक प्रेम राखैत छथि कि ओ अपन एकलौता पुतके प्रभु यीशु मसीहके रूपमे एहि संसारमे पठा कऽ समस्त मनुख जातिके एहि बातक बता रहल छथि। अर्थात हमरा सभक लग बहुत तरहक गुप्त पाप सेहो रहैत अछि, तकरा त्याग करबाक जरूरत अछि। साधु पॉल एहिठाम 4 पदमे कहैत छथिन। एहिठाम पॉल जतेक बातक बाजि रहल छथि ओ सबटा बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथिन। अर्थात हमरा सब देखैत छी कि साधु पॉल अपन अभिव्यक्तिमे कोनो तरहक मिलावट नहि कऽ रहल छथि। हमरा सभक दुर्ताक सही पर चढ़ा कऽ, अर्थात हमरा सभक पापक सूली पर चढ़ा कऽ, हमरा सभक घृणित बातक सूली पर चढ़ा कऽ ओ स्वयंके दऽ देलनि जाहिसँ मनुख जाति शान्ति पाबैक, आराम पाबैक आर उद्धारक सेहो पाबि कऽ पिताक राज्यमे प्रवेश करैक। इएह कल्याणार्थ काज प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण जगतक लेल कयलनि। एहि बातक हमरा लोकनि सिखबाक अछि। एहि परिपक्वतामे अर्थात मसीहक परिपक्वतामे हमरा सब गोटेक आगाँ जेबाक अछि। परमेश्वरक वचनक बड्ड अनुचित रीतिसँ कहियो कहियो हमरा लोकनि लऽ लैत छी, किएक तऽ जहन हमरा सब प्रार्थनाक साथ ओहि वचनक नहि पढ़ैत छी तऽ हमरा सब ओहि वचनक अर्थ अनर्थ लगा दैत छी, किएक तऽ ई बात शैतानक दिससँ हमरा सभक खारवृन्दमे आबैत अछि, हमरा सभक मस्तिष्कमे आबैत अछि, हमरा सभक मनोमे आबैत अछि आर वचनक हमरा लोकनि कने गलत दृष्टिसँ लऽ लैत छी। आ जँ हम सुसमाचारक प्रचार नहि करैत छी तऽ हमरा ऊपर हाय। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि आ जँ हम सुसमाचारक प्रचार नहि करैत छी तऽ हमरा ऊपर हाय। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर नवम अध्याय आ तकर 16 पदमे एहि बातक अभिव्यक्ति एहि तरह कयल गेल अछि। एक आदमी सुसमाचारक प्रचारक बजैत छथि, अर्थात कऽ सकैत छथि जे सबटा बातक नीक आर उचित रीतिसँ लोकक सन्मुखमे राखैक। मुदा जँ हमरा सब कोनो बातक उचित रीतिसँ नहि राखैत छी तेकर मतलब इएह भेलै कि कोनो नीक काज हमरा सब गोटेसँ नहि भऽ सकैछ। जिनगी प्रभुमे बड्ड बातक बताबैत अछि, मुदा हम ओहिमे फसल छी। अर्थात व्यवस्था अछि जे सेवक अपन निजी जिनगीमे कतेक सावधान रहैत छथि। एहि बातक हमरा सब गोटेके सिखबाक अछि। मसीहक इच्छाक अनुसार पवित्र ठहरैक। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि हमरा सभक जिनगी मसीहक इच्छाक अनुसार पवित्र ठहरैक। तहन कि एहि बातक विश्लेषण अहाँ कहियो कऽ के देखलहुँ हेँ कि अहाँक जिनगी मसीहक इच्छाक अनुसार पवित्र ठहरल अछि? जाबे धरि अहाँक हृदयमे पवित्र नहि रहत, अर्थात जाबे धरि अहाँक हृदयमे मसीहक पवित्रता नहि ठहरत, अहाँ प्रभुक कहियो नहि चिन्हबैक आ नहि हुनकासँ कहियो कोनो वस्तुके मांग सेहो कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ जाबे धरि अहाँक विश्वास नहि होइत, अहाँ मसीहक सन्मुखमे आबि कऽ कोनो बातक नहि मांगि सकैत छी। जाबे धरि अहाँ सुसमाचारक प्रचार परमेश्वरक शक्तिमे नहि करबैक, ताबे धरि सुसमाचारक प्रभाव कतौ नहि हैत। ध्यान देबैक, जाबे धरि अहाँ सुसमाचारक प्रचार परमेश्वरक शक्तिमे आर पवित्रतामे नहि करबैक, पवित्र आत्माक अगुवाईमे नहि करबैक, तऽ एहि सुसमाचारक प्रभाव किछु नहि हैत। बहुत बेर हमरा लोकनि बुझैत छी कि हमरा सब बड्ड होशियार छी, खूब नीकसँ बाजबैक तऽ लोक किएक नहि बुझतैक, एतेक नीक रीतिसँ बाजबैक, बुझा देबैक, लोक बुझि जायत। तहन ई इएह भेल कि अहाँ बड्ड घमण्डी छी आर अहाँके अपन ज्ञानक ऊपर बड्ड घमण्ड अछि। एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथि कि जेना पौलुस अपन बातक मसीहक महिमामे अपन भाय बहिनीक एहिठाम कुरिन्थक लेल बता रहल छथि, अर्थात कुरिन्थक विश्वासीक लेल बाजि रहल छथि, हमरो सभक इएह सिखबाक अछि जे हमरा सब जे किछु लोकक बताबैत छी ओ सबटा बात मसीहक पवित्रतामे आ सर्वोच्च रीतिक अनुसार होइक। जँ ई बात हमरा सभक जिनगीमे सर्वोच्च रीतिक अनुसार नहि होइत अछि तऽ एकर मतलब इएह भेल कि प्रभु यीशु मसीह अखन धरि अहाँक जिनगीमे वा हमरा जिनगीमे नहि आयल छथि। तहन की अहाँ प्रतीक्षा कऽ रहलहुँ हेँ कि अहाँ किछु पायब? अहाँ गवाही किएक झूठा दऽ रहल छी? ई बात अहाँ नहि करियौक। साधु पॉल एहिठाम बड्ड स्पष्ट भाषामे अपन भाय बहिनीक बता रहल छथि कि सबसँ पहिने मसीहक पवित्रताक अहाँ अपना अपना हृदयमे आनि कऽ राखियौक आ तकरा बाद ई प्रचार प्रसार करियौक कि अहाँ मसीहक थिकहुँ हेँ आ ई प्रयास करियौक कि जे किछु अहाँ कऽ रहलहुँ हेँ ओ मसीहक पवित्रतामे कऽ रहलहुँ हेँ आ मसीहक इच्छाक अनुसार कऽ रहलहुँ हेँ। जहन एहि बातक सत्यापन अहाँ स्वयं कऽ लेबैक तकरा बादे अहाँ एहि बातक विश्वासपूर्वक दोसरोके बाजि सकैत छी। ई बात हमरा सब निजी जिनगीमे सेहो देखलहुँ हेँ। अहाँ एहन आदमीक लग सुसमाचारक लऽ जा सकलहुँ हेँ जे प्रभुक विषयमे पहिनहिएसँ जानैत छथि, मुदा जँ हुनका लग अहाँ सुसमाचारक पुनः लऽ जा रहल छी तकर मतलब इएह भेलैक कि प्रभुक आनन्द हुनका जिनगीमे बढ़ि जेतैक। अर्थात एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इएह बात भऽ सकैछ जे हम प्रभु यीशु मसीहके जानैत छी बा जानि गेलहुँ हेँ आर आब हम बाँकीके जिनगीमे हुनके सङ्गे चलबाक प्रयास करब। ई बड अद्भुत बात अछि। आ जँ हमर सुसमाचार पर पर्दा पड़ल अछि तऽ ओ सब हमरा नाशे हुअ बलाक लेल पड़ल अछि। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि आ जँ हमर सुसमाचारक ऊपर पर्दा पड़ल अछि तऽ ओ सब नाश हुअ बलाक लेल पड़ल अछि। आर एहि अविश्वासी के लेल ई बात बड खराब भऽ जाइत अछि। एहि संसारक ईश्वर अन्हारक देने अछि जाहिसँ मसीह जे परमेश्वरक प्रतिरूप छथि हुनक तेजोमय सुसमाचारक इजोत हुनका ऊपर नहि चमकैक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 आर 4 पदमे। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि जँ सुसमाचारक ऊपर पर्दा पड़ल अछि तऽ तकरा लेल हमरे सब दोखी छी, किएक तऽ हमरा सब जानि बुझि कऽ तकरा ऊपर अर्थात सुसमाचारक ऊपर ध्यान नहि दैत छी। यैह बात आजुओक संदर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे ओतबे कारगर छैक वा ओतबे कारगर अछि जतेक ओहि कालमे छलैक। एहि संसारक ईश्वरक एहिठाम ई बातक बतायल गेल अछि, सुनि कऽ तमसायब नहि। एहिठाम ई रूपान्तर होइत अछि कि युगक परमेश्वर अर्थात बहुत केओ एहि संसारमे आबि कऽ स्वयंके परमेश्वर घोषित कऽ दैत छथि, मुदा जहन परीक्षण होइत अछि तऽ ओहिमे ओ प्रभु साबित नहि होइत अछि। प्रभु यीशु मसीहक जहन परीक्षण भेलैक तऽ ई साबित भऽ गेलैक कि ओ साक्षात परमेश्वर थिकाह आ परमेश्वरक एकलौता पुत्र थिकाह। परमेश्वर तऽ प्रभु स्वयं के थिकाह। कहियो कोनो मनुख ईश्वरत्वक आस्थामे प्रभु पर बड कमजोर नहि पड़ि सकैत छथि। अर्थात जँ अहाँ ईश्वरत्वमे प्रभुक संगे संगतिमे छी तऽ अहाँ कहियो कमजोर नहि पड़ब। भऽ सकैछ कि अहाँ दैहिक रूपेँ, आर्थिक रूपेँ, सांसारिक रूपेँ कमजोर होइब, मुदा आत्मिक रूपेँ अहाँ बड मजबूत भऽ जायब। एहि बातक हमरा सब गोटेक एहिठाम बुझबाक अछि। यैह बात एहिठाम सत्य रूपेँ सेहो देखाओल गेल अछि। अपन इच्छाकेँ प्रभुक इच्छाकेँ परिवर्तित कऽ दियौक, अर्थात जे अहाँक इच्छा अछि तकरा अहाँ परमेश्वरक इच्छा बना दियौक आ अहाँक इच्छा कहियो शैतानक इच्छा नहि बनैक तकरा दिस अहाँ ध्यान देबैक। ई बातक साधु पॉल एहिठाम कुरिन्थक विश्वासीकेँ बाजि रहल छथि बा ओ आजुक युगक चला रहल छथि जे शैतान थिकाह, मुदा ओ कहैत छथि कि आजुक युग जे चलि रहल अछि तकरा ऊपर अहाँ विशेष ध्यान नहि दियौक, किएक तऽ जे अलौकिक परमेश्वर छथि, जे परमेश्वर मनुख जातिक बड नीक रीतिसँ बुझैत छथि, ओ स्वयंकेँ ईश्वरक श्रेणीमे अनबाक प्रयास कऽ रहल छथि। ओ एहि रीतिसँ आजुक युगक ईश्वर बनि कऽ बैसल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल शैतानक दिस इशारा कऽ रहल अछि। अहाँ ई सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ शैतान बहुत रीतिसँ अपन राज पसारयके कोशिशमे छथि। ओ तरह तरहक नाटक कऽ कऽ मनुख जातिक मनक भरमाबैत रहैत छथि। अहाँक मनक भरमा देत। बहुत विद्वान लोक सब जे छथि हुनको मनक ओ भरमा दैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि शैतान बड कहियो शक्तिशालीक रूपमे उभरि कऽ आबैत छथि। मुदा जँ हमरा सब परमेश्वरक आलोकमे आलोकित होइत रहब, जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहके इजोतमे रहब आ हुनक इजोतसँ स्वयंके प्रकाशित करैत रहब, तहन एहि तरहक घटना वा एहि तरहक विचार हमरा सभक मनमे कहियो नहि आयत। सुनि लेलहुँ हेँ। हमर विश्वास अछि कि अहाँ खूब नीकसँ सुनि रहल छी। एहिठाम शैतानक भाषाक विषयमे साधु पॉल कहैत छथि कि ओ एहन भाषा बाजत कि अहाँके कमजोर कऽ देत। तहन अहाँ कमजोर नहि बनू, किएक तऽ शैतान ई चाहैत छथि कि अहाँ कमजोर भऽ कऽ हुनक दास भऽ जाउ। किएक तऽ जहन मनुख कमजोर होइत अछि तहन ओ छोट भऽ कऽ जकरा तेकरा लगमे जा कऽ स्वयंके खसा दैत अछि। ई बात मनुखक कमजोरी थिक आ यैह कमजोरीके फायदा शैतान उठाबऽ चाहैत अछि। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बता रहल छथि कि अहाँ सबके कोना कऽ उठि कऽ अयबाक अछि, कोना कऽ मजगूत बनबाक अछि, अहाँ सभक कोना कऽ एहि बातक बुझबाक अछि कि जे बात प्रभु अहाँक लेल बाजि रहल छथि ओहिमे अहाँ स्वयंके कोना कऽ आर बेसी मजगूत कऽ सकलहुँ हेँ। एहन सब किछु बात लिखल गेल अछि, तकरा दिस जँ अहाँ ध्यान देबै तऽ अपन विश्वासमे मजगूत भऽ जायब। एहि बातक एहिठाम साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बुझा रहल छथि, समझा रहल छथि। विश्वास हमरा सभक मजबूत करैत अछि। विश्वास कहियो हमरा सब गोटेके कमजोर नहि करैत अछि। वास्तविक समस्या की थिक तकरा ऊपर जँ अहाँ ध्यान देबै तऽ अहाँ पायब कि वास्तविक समस्या तऽ इएह अछि जे प्रभुमे अपन कथाके जँ हमरा लोकनि मजबूत करनाइ आरम्भ कऽ दैत छी तऽ जे शैतान विरोधी छथि ओ तरह तरहक हथकण्डा लऽ कऽ हमरा सभक सन्मुखमे ठाढ़ भऽ जाइत छथि आर हमरा सभक बहुत बहुत कमजोर कऽ दैत छथि। अहाँक लग उद्धारक परिपक्वता आर निश्चयता जँ अछि तऽ अहाँ कहियो नहि घबरायब। ध्यान दियौक कि जँ अहाँक लग उद्धारक परिपक्वता आर उद्धारक निश्चयता अछि तऽ अहाँ कहियो नहि घबरायब वा अहाँ कहियो एम्हर ओम्हर नहि होयब। एहि तरहक लोकक अहाँ परवाह कहियो नहि करबैक, किएक तऽ अहाँक विश्वास भऽ जायत कि जे अहाँक उद्धारकर्ता थिकाह ओ अहाँक संगे छथि। कोनो प्रतिकूल प्रभाव अहाँ सभक जिंदगीमे नहि पड़त जँ शैतान कोशिश करता तैयो। महान वैज्ञानिक ई बातक कहैत छथिन वा अपन पवित्र पोथीक अध्ययनक बादो कहैत छथि कि हम जानैत छी कि प्रभुक ज्ञानक आगूमे हमर ज्ञान बड छोट अछि। किएक तऽ विद्वान एहि बातक मानैत छथि कि जे ज्ञान हमरा अछि वा जाहि ज्ञानक कारणे हम एतेक प्रसिद्ध भऽ गेलहुँ हेँ, हमरा प्रसिद्धि भेटल अछि, ई सभटा बात प्रभुक दिससँ हमरा भेटल अछि। एहि बातक एहिठाम पराकाष्ठाक साथ एहि परिप्रेक्ष्यमे बतायल गेल अछि। यैह बातक प्रभुक वचनक अनुसार हमरा लोकनि आजुक दिन सेहो देख सकैत छी। यैह बात साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि। आब हमरा वा अहाँक एहि बातक सेहो बुझबाक अछि। बहुत पैघ विद्वान वा पैघ जे वैज्ञानिक छथि ओहो एहि बातक मानैत छथि। पवित्र पोथीमे जे लिखल गेल अछि तकरा दिस जँ हम ध्यान दैत छी तऽ हम बड्ड छोट स्वयंकेँ बुझैत छी। एहि बातक एहिठाम महान वैज्ञानिक कहैत छथि। अपन प्रशंसा ओ नहि करैत छथि। ओ कहैत छथि कि देखियौ जे किछु हम आजुक जिनगीमे छी ओ परमेश्वरेक कारणे छी। एहि वैज्ञानिकक नाम अहूँ जनैत हेबै, हुनक नाम रहनि आइजक न्यूटन। हमर भाय बहिन, जहन हमरा सब एहि बातक बुझि जाइत छी तऽ परमेश्वरक ओहि महिमाक देखैत छी। किएक तऽ हम अपना आप के नहि मुदा प्रभु यीशु के प्रचार करैत छी जे ओ प्रभु थिकाह और अपन विषय मे ई कहैत छी जे हम यीशु के कारणे अहाँक सेवक थिकहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम 5 पद मे एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि। ओ कहैत छथि, किएक तऽ हम अपना आप के नहि मुदा प्रभु यीशु के प्रचार करैत छी जे ओ प्रभु थिकाह आर अपना विषय मे ई कहैत छी जे हम यीशुक कारणे अहाँक सेवक थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 5 पद मे देख सकैत छी। हम तऽ प्रभु यीशु मसीहक प्रचार करैत छी जे हमर प्रभु थिकाह आर अहूँ के प्रभु थिकाह। हुनका हमरा सब अपन मित्रक रूप मे अपन विश्वास मे लऽ सकैत छी, किएक तऽ ओ एतेक नीक मित्र छथि जिनकासँ अहाँ अपन हृदयके कोनो बातक बड खोलि कऽ बाजि सकलहुँ हेँ। एहिठाम जाहि बातक प्रभु यीशु मसीह कहैत छथि तकरा अहाँ अनुसरण अपन जिनगीमे कऽ सकैत छी। तहन हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।